के छी? हम छी मालिक। के? चुनालाल के कनिया। ओ चुनालाल के कनिया, आउ आउ आउ, बाहर में की कहै छी? आउ ना बैसू ना। नहीं मालिक, हिनका से कुछ काम छै। अरे कोनो काम है, पहले बैसबै, गप सड़क्का होतै तब ना कोनो बात विचार आगा बढ़तै। आओ आओ आओ, मेज पर बैठू। आओ आओ बैसू, कबाड़ी लगा दियो, नहीं तो जे है हराथी खोराथी कोई भी आदमी घुस जाए। बैठू बैठू बैठू। नहीं मालिक, यहाँ पर ठीक छै। फिर शरमाए किया छी अहाँ? अरे बुझियो कि अपने घर है, ये ना लजेबै तऽ काज चलतै। बैसू ना, बैसू बैसू ना, शरमाइ छी कथी लए? अरे चुना लाल जे है अपने आदमी है, बुझलौ? बस बैठ बैठ बैठ। मालिक ही तो मालिक छथिन और हम कोना हिनका साथ बैठ जाइए? हम अहाँ के बराबरी के लायक नहीं न छियै। एहन बात किया बजै छी? आँय? हाँ मालिक। अरे बुझियौ कि अपने घर है, बैठ, एहिमे हिचके के कोन जरूरी है? अरे जे किछु दिक्कत है हमरा खोलि कऽ कहू, बुझलौ कि नहीं? शेयर केलासँ जे है ना दुख दूर होइ है। शेयर नहीं करबै तऽ फेर केना तकलीफ दूर हो? कहू की दिक्कत है? बैसू ना पहले, आराम से बैसू ना। डेरा रहली हन, हम तऽ आदमी छी, कोनो जानवर थोड़बे छी। मालिक। हाँ कहू कहू। हम कहैए चाहै छियनि कि कुछ हमरा कर्जा चला देथिन। के? कुछ हमरा कर्जा चला देथिन, आ जेना हमर घरवाला कोई काम पकड़ैया ना तऽ हाँ। हिनका लौटा देबनि। देखियौ, यहाँ छोट सन के बात खातिर अहाँ जे हिचकिचाइ छलहुँ हैं? अरे यहाँ के तऽ जखनी इच्छा हुए तखनी हमरा दुआरी पर आबू। 1000 लू, 2000 लू, 3000 लू, वैसे नहीं कोन दिक्कत है? हैं? हमरा कतेक लोग हमरा से रुपया लऽ जाइ है। हमरा विश्वास छै कि मालिक हमरा जरूरे सहायता करथिन। आ वहिना गाँव में जे सबसे रुपया पैसा वाला छियै ना, ताहि दुआरे बहुते दुखियारी अबै है या जाइ है, बुझलौ? कहू कते पाइ के जरूरी है? 500 रुपया चला देथिन ना मालिक। बस 500? हाँ मालिक, काम उम तऽ देखै छथिन, अभी बरसात में तऽ सब कुछ बंद छै। हाँ तऽ हमर घरवाला जेहने काम पकड़त ना तऽ हिनका दऽ देबनि थोड़े थोड़े के। एक बेर तऽ नहिए देल पार लागत, हम थोड़े थोड़े के हिनका दे देबनि। से तऽ ठीके कहै छियै, लेकिन कहलहुँ कि जे 500 के कोन बात? अरे अहाँ कहबै तऽ 1000 रुपैआ दऽ देबै। नहीं नहीं मालिक, बुझली? ओते पैसा लेबै तऽ फिर हम सधेबै कतऽ? 500 में हमरा भऽ जेतै घर के सारा खाना खर्चा, और एकटा घर चुऐ छै ना कनी, तऽ ओ पानियो कहले चढ़ा लेबै तऽ 200 के तऽ पानियो आ जेतै अच्छा से, ओहिमे हमरा भऽ जेतै। कनिया। हाँ मालिक कहथिन। कहलहुँ कि जे 1000 रुपैआ हम दऽ रहल छी। नहीं मालिक, हमरा 500 देथिन ना। एकरा यहाँ के वापस नहीं करे के है, बुझलियै? बख्शीश समझ कर रख लेब। लेकिन हमर बात जे कोनो आपसी वाला है तकरा मने में चापि कऽ राखब, ई घर वाला के नहीं बतेबै, बुझलहुँ? मतलब कोई काम देथिन हमरा करेला? अरे काम की, अहाँ चाहबै तऽ हमरा घर में आकर जे है काम धंधा कऽ सकै छी। हाँ मालिक। हाँ होता। महीनो तहीनो जे मिले है ने से अहीं के दऽ देब। नहीं मालिक, जेना बर्तन उर्तन माजे के होइया, झाड़ू पोछा करे के होइया, हम कऽ सकलियै। हैं, ओहिके अलावो न कोनो काज होइ है? हैं? कोन काम मालिक? खाना ना बनाबे के? अच्छा मुँहो बना देबनि। बात नहीं बुझै छियै, कहे के मतलब है कि हमरा यहाँ के जे तालमेल बैठल रहतै तऽ रुपया ना दिए में ना लिए में दिक्कत नहीं होतै, बुझलहुँ? आ हम कते यहाँ के देब कते यहाँ लेब ई घर वाला के नहीं कहबै, बुझलहुँ? मतलब मालिक हम समझलिए नहीं हिनकर बात। अरे कहे के मतलब ई है कि जे मन के बात है से हमरा यहाँ खोल के कहू, सब समस्या के हल कऽ देबै। लेकिन अपना दुनू आदमी के बीच जे बात रहतै ओ कतौ लीक नहि होबाक चाही। मालिक, हमर ससुर हमर दूल्हा तऽ हिनके में काज करै छलखिन और एतबे हमरा जरूरी है कि हमरा 500 रुपया कर्जा चाही।